नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। दरभंगा एयरपोर्ट के ताज़ा तरीन जे खबर छै तकरा लऽ कऽ एक बेर फेरसँ अपने लोकनिक सोझाँ छी और एकटा सुखदगर खबर जे छै से दरभंगा एयरपोर्टसँ आबि रहल छै। हालांकि पिछला वीडियो में अपने लोकनि के बतेने छलहुँ जे दरभंगा एयरपोर्ट पर एप्रन शुरू भऽ गेलै और ओहिके बाद जे छै से निश्चित रूपसँ जे छै से एहिठाम विमान के जे आवाजाही छै तकर जे फ्रिक्वेंसी छै अर्थात तकर जे संख्या छै ओहिमे बढ़ोतरी हेबे करतै। कारण एहिसँ पहिले अपने लोकनि के बुझल छल जे दरभंगा हवाई अड्डा पर रनवे पर जे छै से टेक ऑफ और लैंडिंग होइ छलैया। जतेक काल तक कोनो एकटा विमान उतरलै और उतरलाके बाद तमाम तरहक जे छै चाहे ओहिमे बोर्डिंग हेतै, डीबोर्डिंग हेतै, ओहिमे कैरेजिंग हेतै या फेर तमाम तरहक जे बात व्यवस्था छलै से ओएहठाम हेतै और ओहिके बाद जखन ओ विमान ओहिठामसँ लैंड करै छलै या टेक ऑफ करै छलै तऽ ताहिके बाद फेर दोसर विमानके ओहिठाम आवाजाहीके प्रक्रिया सुनिश्चित कयल जाइ छलै। लेकिन एप्रन बनि गेलाके बाद जे छै से कमसँ कम दूटा विमानके ओहिठाम रुकबाक जे छै से व्यवस्था भऽ गेलै, जेकि दूटा विमान ओहिठाम लैंड केलाके बाद रुकि सकैए, जाहिमे तमाम तरहक जे चीज छै चाहे ओकर टेक ऑफके जे प्रोसेस छै ओकरा पूरा कयल जा सकैए या फेर अगर एक दिस टेक ऑफके जे प्रोसेस छै ओ पूरा भऽ रहल छै ओहि एप्रनमे अर्थात जे पार्किंग एरिया छै ताहिमे, तऽ दोसर दिस एम्हर टेक ऑफ आओर लैंडके जे छै से करायल जा सकैए या फेर दोसर कोनो इमरजेंसी टेक ऑफ या लैंडिंग वला जे कोनो बात रहतै तकरा लेल सेहो एयरपोर्टके जे रनवे छै तकरा तैयार कऽ कऽ राखल जा सकैत छलै। लेकिन एहिके बाद जे छै से एकटा नया एखन खबरि आबि रहल छै और ओ खबरि ई छै जे अहमदाबाद और दरभंगाके जे विमान सेवा, सीधा विमान सेवा जे 13 फरवरी के बाद बंद कऽ देल गेल छलै ओकरा एक बेर फेरसँ जे छै से 10 मार्चसँ शुरू कयल जा रहल छै। एतबे नहि, एकरासँ इतर एकटा आओर खबरि आबि रहल छै जे पछिला किछु दिन पहिले अपने सब देखने हेबै या ई चीज अपने लोकनिके जनता भेटल है जे स्पाइस जेट दिल्ली और दरभंगाके लेल जे छै जे फ्लाइटके संख्या छै ओकरा 1 से बढ़ा कऽ 2 कऽ देलकै, तऽ तहिना जे छै से आब मुंबईके लेल सेहो एकटा एक्स्ट्रा एहिठामसँ फ्लाइट देल जा रहल छै। तऽ निश्चित रूपसँ जे छै से दिल्ली और मुंबईमे रहैवला जे लोकसब छथि तिनका लेल जे छै से ई एकटा सुखदगर खबरि छनि। तऽ दोसर दिस एकटा बड़का आंदोलन भेल छलै, लोकसब लगातार फोन कऽ कऽ कहै छलथि हेँ जे दरभंगा आओर अहमदाबाद जे छै तकर जे रूट छै ओ बहुत बढ़िआँ रूट छै, यात्रीके कोनो कमी नहि छै, लेकिन तकरा बाद जे छै से स्पाइस जेट ओहि विमान सेवाके बंद कऽ देलकै। पछिला वीडियोमे हमसब ई चीज अपने लोकनिके कहने छलहुँ हेँ जे एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाके जे एहिठुनका दरभंगाके जे आधिकारिक ट्विटर छै ओहि ट्विटरके जे तमाम तरहक जे अपडेट अबै छलै ओहिमे नंबर ऑफ जे फ्लाइट्स छलै ओकरा 4 देखायल जाइ छलै, ओहिमे कतेक यात्री छलै ओहि चीजके विवरण देल जा रहल छलै। तऽ ओ जे विवरण छलै ओहिमे एहि बातके पुष्ट कयल जाइ छलै जे एहिठामसँ जे कोनो फ्लाइट जा रहल छै ओहिमे जे नंबर ऑफ जे पैसेंजर्स छै ओ पूरा पूरा ओकर स्ट्रेंथ छै और ओहिके संगे ओ एहिठामसँ उड़ान भरि रहल छै और लैंड कऽ रहल छै। लेकिन तकरा बाद एहि रूट पर जे छै से विमान सेवाके किया बंद कयल गेलै ई कोनो समझसँ परेवला चीज छलैए। हालाँकि 1 महीनाके अंदर अंदर जे छै से ओहि सेवाके या जे कोनो खामी रहल होइ तकरा दुरुस्त कऽ देल गेलै, ओहि चीजके रिजॉल्व कऽ देल गेलै और फेर एक बेर जे मैथिल छथि या फेर तमाम मिथिलाके तमाम क्षेत्रक लोक या फेर एम्हर हम नेपाल कहि सकै छी, ओम्हर जे पश्चिम बंगालके जे यात्री सब छथि तिनका सबके लेल जे छै से एक बेर फेरसँ अहमदाबादके जे यात्रा या गुजरातके यात्रा जे छै से सुगम होइत हमरा सबके देखने जा रहल अइ। टाइम टेबल जे छै से सेहो आबि गेल छै और स्पाइस जेट लगातार जे छै से एहिठामसँ दरभंगा एयरपोर्टसँ अपन जे विस्तार छै ओहि विस्तारीकरण करबाक लगातार कोशिश कऽ रहल अइ। ओ एहिटा दुआरे जे उड़ान स्कीमके तहत पूरा भारतमे जे छै से ई सबके पता छै जे दरभंगा एयरपोर्ट अर्थात जे कवि कोकिल बाबा विद्यापतिके नामसँ जे प्रस्तावित जे हवाई अड्डा छै जकरा लेल नाम जे छै से आब जल्दिए भऽ सकै छै, कारण लगातार एहि चीजके मांग उठि रहल छलैए। एहि पर बादमे, लेकिन ओहिसँ पहिले जे छै से टाइम टेबलके हम बात करै छी। तऽ कुल मिलाकऽ जे छै से एक बेर फेरसँ आब एहिठामसँ एहि दुआरे विस्तारीकरण भऽ रहल छै जे उड़ान स्कीमके तहत जे छै से दरभंगा पूरा देशमे जे छै से नंबर 1 एयरपोर्ट बनि गेल छै और कुल मिलाकऽ कतेक कतेक सप्ताह जे छै से तऽ एहनो भेलैए जे 10,000सँ बेसी जे छै से पैसेंजर एहिठामसँ यात्रा केलनि हेँ। हालहि जे छै से दरभंगासँ सांसद गोपालजी ठाकुरसँ जे छै से हम एहि विषयमे बात केने छलहुँ और हुनको इएह कथन छलनि जे कतेक कतेक सप्ताह तऽ एहन भेलैए जे 10,000सँ अधिक जे छै से पैसेंजर एहिठामसँ यात्रा केलकै। एकरासँ इतर जे छै से बिहार सरकारके जल संसाधनसँ सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय झा सेहो लगातार जे छै से दरभंगा हवाई अड्डाके लऽ कऽ मुखर छथि और ओहो जे एहिठुनका जे बात व्यवस्था छै जे केना एहिठुनका जे अस्थायी टर्मिनल छै स्थायी टर्मिनलके केना निर्माण हेतै और कतेक दिनमे की हेतै तहो पर जे छै ओहो खुलि कऽ एहिपर अपन मंतव्य रखलनि हेँ। तऽ कुल मिलाकऽ जे छै से एयरपोर्ट लगातार किछु ने किछु हर दिन नया कऽ रहल छै और NOC भेटलाके बाद चाहे ओ DVOR होइ या फेर ILS system होइ या एयरपोर्ट पर जे लाइटके व्यवस्था होइ ओहो पर काज जे छै से लगातार चलि रहल छै। तऽ दोसर दिस जे छै से 78 एकड़ जमीनके जे छै से अधिग्रहण करबाक सेहो प्रक्रिया प्रायः शुरू भऽ चुकल छै। एहिसँ पहिले 30 एकड़के लगातार हमरा सब बात कऽ रहल छलहुँ हेँ, 30 एकड़ 35 एकड़, लेकिन लेकिन अगर 30 एकड़ के अधिग्रहण होइते तऽ ओहिमे तऽ सिर्फ सिर्फ भवन निर्माण होइते, ओकरा लेल फेर पार्किंग कतऽसँ होइते, फेर टैक्सी यार्ड कतऽसँ होइते, या फेर तमाम तरहक जे आओर जे कैब कंपनी छै या फेर एहन एहन तरहक जे चीज सब छै तकर व्यवस्था केना होइते। एकटा जनतब ई, तऽ दोसर जनतब जे छै से एयरपोर्ट के नाम पर लगातार जे छै से किछु संवाद उठि रहल छै, किछु बात उठि रहल छै, लेकिन बिहार सरकार एहि चीज के आब साफ कऽ देलकै जे सदन में जे छै से ई एकटा बिहार के विधानसभा में ई एकटा प्रश्न एलै और प्रश्न के जवाब ओहिठाम से ई आयल छै जे ई चीज आब हमरा अधीनस्थ नहि अइ, हमसब एहिठाम से स्वीकृत दऽ देने छियै जे कवि कोकिल बाबा विद्यापति के नाम पर एहि एयरपोर्ट के नामकरण कयल जा सकैत अछि। और मुख्यमंत्री जे छै से स्वयं एहि बात के बेर बेर कहैत रहलखिन हेँ। तत्कालीन जे छै से जे नागर विमानन राज्य मंत्री छलाह जयंत सिन्हा, जे शिलान्यास के दिन एहि बात के कहने रहथिन जे कवि कोकिल बाबा विद्यापति के नाम पर जे छै से हवाई अड्डा हेबाक चाही, और तकरा बाद जे छै से मुख्यमंत्री एहि चीज के सहमति देलखिन। आब ई गेंद जे छै से नागरिक उड्डयन मंत्रालय और हरदीप सिंह पुरी लग छनि और ओहो जे छै से एहि बात के घोषणा कऽ चुकल छथि। जँ राज्य सरकार चाहतै तऽ बाबा विद्यापति के नाम पर जे छै से एयरपोर्ट के बनेबा में हमरा सबके कोनो तरहक जे छै से दिक्कत नहि अइ। विमानक संख्या बढ़ला के बाद जे छै से समय सारणी में सेहो किछु परिवर्तन भेलैए। तऽ अपने लोकनि के बता दी जे एखन दिल्ली के लेल जे विमान छै ओ पहिल विमान एहिठाम से 1:15 में टेक ऑफ करतै, तऽ दोसर जे विमान छै ओ 2 बजे एहिठाम से टेक ऑफ करतै। तऽ तहिना अहमदाबाद के जे विमान छै ओ 11:15 में और मुंबई के जे पहिल विमान छै ओ 11:45, तऽ दोसर जे छै से 4:30 बजे एहिठाम से उड़ान भरतै। तऽ तहिना बेंगलुरु के जे विमान छै ओ 3:15 में दरभंगा से उड़ान भरतै। कुल मिलाकऽ अपने सब लगातार जे छै से दरभंगा एयरपोर्ट से संबंधित किछु ने किछु चीज देखिए रहल छी। अबै वाला समय में मार्च के अंत अंत तक जे छै से दोसर सर्विस प्रोवाइडर, चाहे इंडिगो होय या फेर कोनो दोसर एयर इंडिया होय, इहो सब लगातार दरभंगा एयरपोर्ट के देख रहल छै, बहुत माइन्यूटली जे छै से मॉनिटरिंग कऽ रहल छै। और अबै वाला समय में खास कऽ मार्च के अंत अंत तक जे छै से हमसब ई चीज देख सकै छियै कि दरभंगा हवाई अड्डा से इंडिगो सेहो अपन किछु शहर के लेल विमान सेवा के शुरुआत कऽ सकै छै। और जखने सर्विस प्रोवाइडर एहिठाम बढ़तै, अर्थात स्पाइस जेट के अलावे जे दोसर निजी कंपनी या सरकारी कंपनी एयर इंडिया छै, ई सब अगर एहिठाम औतै तऽ निश्चित रूप से जे छै से एहिठाम नंबर ऑफ जे फ्लाइट्स छै ओकर संख्या बढ़तै। जे कस्टमर छै ओकरा लेल एकटा ई फायदा रहतै जे ओ अपन कंपनी जे छै से चूज कऽ सकैए। अगर ओकरा स्पाइस जेटसँ नहि जेबाक छै तऽ ओ इंडिगोसँ जा सकै छै, अगर ओकरा इंडिगोसँ नहि जेबाक छै तऽ ओ एयर इंडियासँ जा सकैए, एयर इंडियासँ नहि जा सकैए या नहि जेबाक छै तऽ गो एयरसँ जा सकैए, या फेर ओहि ओहि श्रेणीमे विस्तारा छै या फेर एयर एशिया छै। तऽ ई तमाम तरहक चीज जखन एहिठाम एतै तऽ निश्चित रूपसँ जे छै से एकर किरायामे सेहो कमी देखल जा सकैत छै। तऽ कुल मिलाकऽ एजुका जे अपडेट अइ दरभंगा हवाई अड्डासँ से इएह अइ, आओर अगिला जे अपडेट कोनो हेतै तऽ एकटा विस्तारित जे छै और पूरा डेप्थ पूरा डिटेल्स वीडियो लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ता धरि ललित नारायण झा अपने लोकनि से एतहिए विदा लेब और अगिला वीडियो के लेल अपने सब इंतजार करू, और जँ चैनल नीक लगे तऽ एकरा बेसीसँ बेसी संख्यामे लाइक शेयर और सब्सक्राइब करी। हालाँकि ई चीज हम नहि कहैत छियै, लेकिन तैयो लगैए जे नहि आब हमरा सबके ई चीज कहबाक चाही, कारण एहि दुआरे जे अपन भाषामे जाधरि चैनल या मीडिया नहि सक्षम हेतै ताधरि मिथिला मैथिलीके बात जे छै से प्रखरतासँ मुखरतासँ जे छै से हमसब नहि राखि सकै छी।